पाहुन, की बात? की कहूँ बाबूजी, हमरा कुत्ता काटि लेलक। कहलिए कुत्ता काटि लेलक हन? हाँ, 10-12 गो कुत्ता मिल के हमरा काटि लेलक। 10-12 गो कुत्ता काटि लेलक? कहलियन कि बाबूजी आबत नहीं, हम बन्हा पर छियै। ठीक छै पाहुन, हम आबै छी। ठीक छै, ठीक छै बाबूजी, आबौथ आबौथ, राखै छी। हाँ, आब हमर साला ससुरबा आबि रहल छै, आब एकरा देखबै छियै कि की होइ छै। कनिया, पाहुन के कुत्ता काटि लेलकै। ये कनिया। हाँ बाबूजी, की भेलै? पाहुन के कुत्ता काटि लेलकै, 10 गो कुत्ता मिल के। गै my गै। फोन केने छलै। पाहुन के कुत्ता काटलकै? हाँ। हाँ दैबा, हो दैबा, 10 गो कुत्ता मिल के काटलकै? 10 गो मिल के काटलकै, तते घायल छै। बाबूजी तऽ मुँह सीता कहै छथिन, जाथुन ना आ जाकर भेंट करके आथुन ना, की भेलै नहि भेलै के देखने है। फोन हमरा केने छलै, इमरजेंसी में छै। अरे इमरजेंसी में छै तऽ हिनका चल जाके चाही ना, देख लेके चाही ना। ठीक छै, हम जा रहल छी देखै लए। ठीक छै, जाथुन। बाबूजी, बाबूजी, अरे कहले चाय बनबै छलै, चाय के की करबै? चाह पिया नहि जाइ छै हम, भैया टेंशन आगे में चाह। अच्छा ठीक छै, ठीक छै, जा। हम जाइ छी देखै लए। बुझा हमरो माथा खराबे है के अखन बुढ़वा जल्दी में जा रही पाहुन के भेंट कर, कुत्ता काटि लेलकै आ हम कहै छी चाय पी लेथुन। हे भगवान, पाहुन के कुत्ता काटि लेलकै, की होतै आगे नहि होतै से नहि जान। पाहुन छी यौ, यौ पाहुन, देखो कहै छलै भाइ के कुत्ता हमरा काटि लेलक हन। 10 गो कुत्ता काटि लेतै तऽ कतौ रहितै ने? से अखन तक नहि हमरा मिलल हन, बन्हा पर से ढूँढि रहल छियै, से अभी तक नहि हमरा मिलल हन। पाहुन छी यौ, कमहर छै नहि छै से नहि कही। पाहुन, हमरा ससुर जा रहल छै, हमरे ससुर। आँय, अखन ते मौका छै, अखन सुनसान रास्ता छै, एखन ते ई बुढ़वा के पकड़ि के आ तपैच के आ सारा जे जमीन जथा छै बुढ़वा के सबटा ई अपना नामे कऽ लेब। कहै छलै 10 गो कुत्ता हमरा काटि लेलक हन, से अभी तक नहि देख रहल छियै हम, कखन से ढूँढि रहल। बाबूजी यौ, कहले कुत्ता काटि लेलक हमरा। कुत्ता आइ कनि अहाँ हमरा कुत्ता काटि लेलक 10 गो। हमरा कोनो अन्ना हमरा किया करै छी? पहिले शांत रहू, पहिले शांत रहू। सुनू ने पहिले यौ। अरे की सुनू? ससुर लागब यौ। इएह तऽ हमरा कोनो कसूर नहि छै। आँय, ससुर लगबै तें तऽ छोड़ि रहल छी अहाँके। सोहर दे मन से ई सारा ई जमीन की निकालै छियै? अरे की निकालै छै, हिनकर जते जमीन जथा छै हमरा नाम से करू। औंठा जब तक हम जिंदा रहब तब तक कसूर नहि। धाँइ धाँइ औंठा मारत। ई की बाजि रहल औंठा छी? मारत। इएह दुआरे हमरा बजेलू हन। ए, बेसी बात ए! डाइगर राखने छियै, एकदम चखगर डाइगर छै। कोनो बहाने ओजे हमरा गजार बजा देबै ने हिनका, गजार देबै ने। औंठा देथिन कि नहि देथिन? नहि, हम नहि देब, हम नहि देब। कतऽ भाग? नहि हम देब। आइ आइ नहि हम देब। बाबा बुढ़ौरा, कतऽ भाग? नहि हम देब, नहि कतऽ देब। भागथिन, कतऽ भागथिन? देथिन कि नहि औंठा देथिन? नहि। चलो। हमरा से किया नहि दिया औंठा? हम पेट की खेबै? हम ई सब दऽ देब। आइ बाप के अलुआ 440, ई जे करथिन से करथिन। एतऽ हम नहि ले। आइ चलो। हाँ, एगो पेपर पर। नहीं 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 नहीं। आइ मार। नहीं। एगो पेपर पर। की हमरा से दुश्मनी छलै? शांत रह, शांत ये रह। तऽ बुझलहुँ सुहार्दे बाप। मन से हिनका कहै छलियनि तऽ ई आइ तक नहि केलखिन। आइ, जे कहै नहि छै, कहै नहि छै। हम कतऽ भटकबै दे रे? आइ कटोरा लऽ लेथिन आ जाके रोड पर भीख मांगथिन, भीख मांगथिन। कहै नहि छै जे घी सीधे उंगली से नहीं निकला तऽ उंगली के टेढ़ कऽ लैके चाही। आँय, हिनका कहै छलियनि एते दिन, ये बाबूजी हमरा नाम से जमीन लिख देथुन, हमरा नाम से लिख देथुन, कहाँ लिखै छलखिन? आँय, तऽ अहाँ कहै छलहुँ कि नहि मरि जायब तऽ अहाँ के हम लिख देब। आँय। पहिले मैं कि नहि कहै छलहुँ अहाँके? भोटी जिन्दे मे हमरा मरि रहल छी अहाँ जिन्दे मे। आब भऽ गेलै, भऽ गेलै, कागज पर तऽ औंठा लऽ लेलियै, आब जाउ, जाउ, जाउ। शुक्र मनाबत कि हिनका हम जिंदा छोड़ि देलियै, नहि तऽ छोड़तियै नहि, एखनते हम टाइगर चौखगर वाला भोंकि दैतियै, सोझे कतल कऽ दैतियै, आइ गहूँममे फेंक दैतियै। बात करै बाबू, अहाँ मगर ठीक नहि केलियै हन। अहाँ पर केस मोकदमा करब आ देख लेबै। जाइ छी हम अपना कनिया के कहै लए, से देख लेबै अहाँ, छोड़ब नहि अहाँके। ठीक छै हटल हम आगे भाग तू। जे करबा के हेतौ कऽ लिअ जो जो आब हमर रुतबा देखी आब देखी तोरा साथे की की करै छियौ आगे आगे देखै छ बाबूजी गेलखिन हँ पाहुन के जा ले, फेर से ले पाहुन के प्रणाम लेबै बुझ पाहुन के जे कुत्ता काटि लेलकै तऽ बाबूजी गेलखिन हँ तऽ भिंडी लऽ जाके झड़ा देथिन कऽ आ धऽ कऽ घर पर अयथिन ने लेकिन नहि गेलै तऽ आब हमरे रहि गेलै जेना सटन मजर जतऽ जाइ है बुढ़बा तो तो से आबऽ के मोन नहि करैत रहैए राति भऽ गेल अखन तक एलै हँ आब बुझा नहीं एतै ओतै रहऽ के बुझा विचार छै अरे कौन सब है घर में घर में कौन सब है खाली करिए घर के घर के खाली करिए पाहुन अरे आ फेंक देंगे सबटा हम बर्तन बासन के यो पाहुन हटिए खाली करिए घर सबके घर सबके खाली करिए यो पाहुन एना किया कर छै और वैसे अहाँ के तऽ कुत्ता कटने छल ने अरे हमको काहे कुत्ता काटेगा हाँ? आइ तऽ फोन कऽ के बाबूजी के कहलियै कि अहाँके कुत्ता काटि लेलक अरे ये मेरा साजिश था साजिश हाँ कथी के इसीलिए साजिश जितना जल्दी हो उतना जल्दी घर खाली करिए पहले घर खाली करिए अब ये घर मेरा हो गया ये जितना जमीन जाता है सब मेरा नाम से हो गया चलिए हटिए जमीन जाता है सब अहाँ के नाम से भ गेल हाँ हाँ अरे कुछ आँख ताक देख के उठलियै की कथी छै फिर के हम नहीं उठे हैं समझे कि नहीं तो अरे कथी? कागज के साथ आए हैं कोनो ने देने बिना प्रूफ के नहीं आए हैं देखो कागज के तुम्हारे ससुर ने हम हमारे नाम से सारा जमीन जथा कर दिया है हमर ससुर अहाँ के नाम से हाँ गे दाई गे दाई बुढ़वा इहे निकललै कि सारा जमीन जथा अहाँ के नाम से कर देला नहीं भऽ सकै हा हमर ससुर कखनो करे नहीं सकै हा अरे निकलिएगा कि नहीं निकलिएगा नहीं जेबै ठोठी पकड़ कर ई सोने घर धक्का दुआर- मार के निकालेंगे ई घर दुआर हमर है त कत जेबै छोड़ अरे अब हमारा है देखो देखो जितना कागज है सब पे उठा दिया है फटाफट उठा दिया है बुढ़वा हे भगवान यहाँ तो समझ में नहीं आबि रहला कागज ओरिजिनल छै हाँ अंगूठा देल छै आ बुढ़वा के नाम कही कहीं सही में तो बुढ़वा एकरा नाम जमीन जथा निकल देलकै अरे निकालिए गलिया ये गलिया बाबूजी अरे बुढ़वा उधर की गो गलिया कुत्ता काटे बहाने में हमरा बचा के बंदूक के नोक दका के बात से उठा दिया लला हमने की जबरदस्ती जमीन के बाप रे पाँव उठा लेलकै या ओ गियार गियार के हाँ यार ई कौन चाल छी छा ई कौन चाल छी छा हां कि जबरदस्ती हमर बाबूजी के अंगूठा है जमीन के पेपर पे ले लिया या आप लोग शादी टाइम में क्या कहे थे जितना जिम्मेदारी होगा सबटा उठाएंगे जिम्मेवारी हम हैं? उठाए आप लोग जितना खर्चा पाहुन होगा वो हम सब देंगे लेकिन एक करोड़ रुपया दिए कोई हम नहीं ने बुझाई चलू हमरा पाहुन हाँ के यो, शादी के जे शादी के टाइम में भेल वो देली लेकिन आब कौन जरूरी छै कौन जरूरी है बहुत जरूरी है अरे गछ के सामान सब नहीं दिए हैं हाँ, दूगो पारी गछे थे अभी तक पारी नहीं दिए हैं अपना ननद के साथे बियाह करके हमको विदा कर दिए हैं हाँ, अगर नहीं देली त एक बार सोना गछे थे सोना नहीं दिए हैं हाँ, क्या करें और उसके लिए हम हो हल्ला किए तो एक बार क्या हुआ तो हमको बांध दिए हाँ 10 गो समाज के बजा के हमको चार लोहिया थूक दिया ये हाँ उसी टाइम में हम वचन दे उसी टाइम में हम चैलेंज ठोक दिए थे कि एक न एक दिन तुम्हें तुम लोगों को रोड पे हम आन के छोड़ेंगे धोखा से धोखा से नहीं पाहुन मैं छोड़ब ना के केस फुर्दारी ये हम करब कुछो नहीं होता, जा हाथ घर तक कोटक निकलो जा घर से हमको धक्का ई घर हमर है ई बुझा केकरो गया। बाप के नहीं अरे था अब नहीं है समझे कि नहीं अब कागज के साथ है प्रूफ मेरा पास है समझे कि नहीं मैं छोड़ और दूंगा। कल चाहेंगे ना तो चार थोपी दोनों का हम देंगे कल चार मार के थोपी। देखा चलिए निकल कोला निकल त निकल। निकल हमरा घर से ना ई निकल। ऐसे बाप निकल। जाते बाजू ना केस फौजदारी कर देंगे सोझे खैती हम केस फौजदारी कर देंगे दे बाबू जोड़ब ना ए। हाई कोर्ट तक सिखा देब आके केस बोलेंगे। अरे बाबूजी के मारे किया छियै निकल अरे नहीं निकल ये चोट्टा हरामजादा मारे छियै लाज नहीं होया ससुर के मारे छियै हैं चुपचाप निकल जाइए कल खुना आएगा जेसीबी और सबको ढाबा के यहाँ पे लाइन होटल खोलेंगे हम लाइन होटल क्या समझ लिए हैं चलिए निकालिए कनिया आब की करबै रोड पर दर लगा हमरा सबके सब हिनका कारण हिनके कारण अपने घर से बेघर भेल हिनके कारण कहथिन त हाय लेकिन कोनो बात नहीं ई धोखा से ना सारा जमीन जथा अपना नाम केलकै या धोखे से कर लेलकै जबरदस्ती तो एकरो साथ धोखेबाजी केल जेतै हाँ जहिना धोखा से अपन जमीन हु अपना नाम लिखवालकै तहिना धोखा से एकरो मजा नहीं चखलो ना तऽ फेर हमरा कहत। हाँ, कियाकि छोट पाहुन भऽ के सारा जमीन जथा लिखालकै तऽ दुनू मझलिया बड़की दाइ कतऽ गेलै? मझलिया बड़की दाइ के फोन कऽ के बजबै छियै आ तब देखिन कि अंगना में की तांडव होता, बैठ के दुनू गोटे देखब। बुझलखिन? ठीके कहै छी कनिया, फोन कऽ के बजा लिया ओकरा आ तब ओकरा पाउड के पता चलतै, छोटका पाउड के। कियाकि जमीन जे लेलकै तऽ हिस्सा तीनू के होतै, तीनू बहिन के। ओ तीनू के हेतै। ठीक छ, बस 1 मिनट रुकथिन, रुकथिन खाली। बड़की दाई के फोन करै छियै। हेलो। हेलो। बड़की दाई। हाँ भौजी। कहली या आइए अहाँ सबके जमीन जथा ज्यादा भऽ गेल या, नहीं लेबै? की बात? छोटका पाहुन सारा जमीन जथा लिखवा लेलकै, अहाँ सब मुँह तकिते छियै? छोटका पाहुन जमीन जथा लिखा लेलकै? हाँ ने तऽ की, सारा जमीन जथा घर घर घरारी सबटा लिखा लेलकै अपना नाम से, आ हमरा सबके रोड पर आनि देलक। अहाँ सबके रोड पर आनि देलक? हाँ। हाँ। आइए बाबू के तो सोचे के चाहिए कि 3 गो बेटी है, तीनों बेटी के नाम से जमीन जथा करते ना। अरे बाबूजी अपना मर्जी से नहीं केलखिन हँ, बंदूक के नोक पे ओकरा से अपना नाम जमीन करबेलकै हँ, बुझलखिन? ताहि दुआरे कहै छियै अगर जमीन जथा में हिस्सा लैके छै तऽ चलि आउ दुनू बहिन, चलि आउ। अच्छा ठीक छै, हम छोटकी मझली दाइ के फोन कऽ दै छियै। ठीक छै, रखै छी, जल्दी आयब। बाबूजी आब कनिको घबराए के नहि छै, आब देखथुन कि बड़की दाइ आ मझली दाइ जे अयतै तऽ आगे आगे की तांडव होइ छै अंगना में। आइ गे दाइ, भौजी हमरा फोन कऽ के सबटा बात कहलकै या, ई छोटका पहुनमा जे है से एते वीर भऽ गेलै गे, ई सबटा जमीन जथा उ अपना नाम करवा लेलकै या। आइ आइ हमर आ दुनू बहिन के रिश्ता कहाँ चलि गेलै? आगे उहे तऽ बात हमहूँ कहै छै दीदी, आँय छोटका पहुनमा के एते मजाल, आँय हम दुनू बहिन हवा में उड़ि गेलियै बड़की आ मझली, आ छोटका के सब भऽ गेलै जे अपना नाम करवा लेलकै। हँ एते मजाल ई पहुनमा के। आँय ए बुढ़वा बाबू जे है, बाबू के जे छै बेइज्जत करवा, वैसे बेसी तऽ ओहि पहुनमा के छोड़बै नहि, छोड़बै नहि। आइ पहिले चल ना पहुँचै छी नैहरा में, तकर बाद पहुनमा के जुत्ता से नहीं मारलो, जुत्ता के चप्पल से तऽ हमरा नाम ने सुरकी दाइ न। चलथिन एक बार फेर कहै छियै, देखियौ पाहुन, अहाँ जे चाहै छी अहाँके किन्नो नहि होय देब। ई घर दुआर हमर छलै और हमरे रहतै। ई धोखेबाजी से अहाँ चाहै छी कि अहाँके भऽ जाय, कखनो नहि होतै। बार बार अहाँ सब जे आबै छी ब्याह उखड़ैया। अहाँके अहाँके उखड़ैया बाल, ऐ। हमरा नहि उखड़ैया पाहुन से कहियो। आँती उठैया, आँती से देख एक बेर लेबै। अहाँ सबके घर से निकालि देलहुँ तऽ अहाँ सब जायब से नहि हैत। कहै नहि छै बेईमानी के धन पचत नहि, पचत नहि अहाँके बेईमानी के धन। एना करू, फेर फेकै छी सब। एना करू, ई थारी लऽ लिअ आ चलि जाउ हे स्टेशन पर बैठ के आ अल्लाह के नाम पे दे दे दादा, अल्लाह के नाम पर दे दे दादा करैत रहब। जाउ, हाँ, हाँ, भीख मांगैत रहब। जाउ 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 जाउ। हमरा सब ओतै इएह न ओतै हे झोपड़ी गाड़ि के आराम से ओतै रहब। जाउ। ठीक छै। आ लिअ धरू। जैसे धरू। तैसे करना हमरा आबै छै पाहुन। अरे ओहि लए की नहि घबरा। करब अहाँ, हमरा कागज है बनल, हमरा प्रूफ है हमरा हाथ में, अहाँ सब की करब? हाँ, एकरा काल्हि खुना जेसीबी से ढाबा के आ लाइन होटल खोलबै, हाँ, जे देखैत रहबै। आ नहीं है तऽ हे हे तऽ हमरे होटल में रहि जा, थाली पनीर सब होय। बाबू गोर लागै छै। भौजी ये हमरा की गोर गोर लागै छियै हमरा बाबू। की देखियौ उठू अहाँ। अरे बा, हमर जेठ साउस सब कतऽ से चलि एलै बुझक, एकरा के फोन कऽ के बजा लेलकै। अरे तोरी बहिन, एकरा नुका के राखै दे, हमरा अपने नुकाइए। बाबू ससुर पुतोह के घर से बेघर के नहीं, अपने घर से गिरी पाहुनवा छोटका दादा पर लेता कि आबि के कहै छै। तऽ दादागिरी हम निकालि दै छी, अहाँ टेंशन किया लै छियै? जाउ ने। आइए भौजी, तऽ अहाँ सबके बुद्धि नहि छल, आँय? जे अहाँ सब जे छै ओकरा नाम करवा देलियै। अरे बाबू के बंदूक के नोक पर। की हाँ, कहियौ बाबू। तऽ बंदूक के नोक पर हमरा से औटा दिया लेलक। किया तू केहन बुड़बक छ? आँय, तू डरा गेल हो? उ भुटवा के तो तू डरा गेल हो? मोटकी दीदी, लोभ के कारण इंसान कुछ भी कर जाए, कहीं मार दी तब बुढ़वा के। सही बात, तऽ ओकरा हम मारबै जुत्ते जुत्ते। अरे बहिन जो देखक मोटकी जेठ साउस के कहे जुते जुते मारबै। आय बुझक बढ़िया है कनि चौकी तर में नुकायल छी, नहीं तऽ देख ले तऽ सही में मारत ई दुनू मिल के। कतौ रहत आइ छोड़े वाली काज है पहुनमा। सही बात कहला है पहुनमा, निकलो खाली। तकर बाद बड़ा मत करवा एकरा, हम एकर एते मजाल जे जमीन जथा सब अपना नाम करा लेतै आ हमरा दुनू बहिन के कोनो हिस्सा नै। ए हिस्सा केना नै देतै? ये तऽ जे नै से कऽ देबै, खाली कर देबै। जमीन बढ़िया। जा पहुनमा। घर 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 देखै छै, कतऽ छियै यौ, कतऽ छियै? यौ पाहुन, देखो कतऽ नुका रहल बैसल छलै। रहतै तब नुका रहलै कतौ। ई भों पता पहन में तऽ अंगने बैसल छलैया, कतऽ गेलै अखने तऽ अतै। गई में गई में सी भों पता ये दाई ये ये यहाँ पाहुन ये निकल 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 छोट पैंट चढ़ा के आ तू जमीन जाता सबटा अपना नाम करवा ले, अपना नाम करवा। ठीक है, बहिन बहिन जमीन लगबैन। छोड़ दो, छोड़ दो, पकड़ एकरा बाबू। चिल्ला पवन दो के टंगरी का चीर दे, चीर दे टंगरी का, मार दे। बहुत गलत कर रहा। करै छी। पहिले ई बताथिन पहिले कि हमरा कथी ले मारै छथिन ई सब मिलके? कथी ला जमीन अहाँ अपना नाम किया करेलिए? हाँ, किया करेलिए हन अपना नाम जमीन, से बताओ पहिले। अब बुढ़वा हमरे नाम से कऽ देलकै। हम कदल जबरदस्ती जबरदस्ती करलिया। बुढ़वा अपना नाम से करेलके हन। बुढ़वा करेता त बुढ़वा के 3 गो बेटी है, तीनों नाम पर न करेता। सही बात। बंदूक के नोक पर हमरा बाबू के यहाँ जे छै जमीन अपना नाम करवा देली, एते मजा अहाँ के। जमीन के कागज दऽ दिया, नहीं तो चुरकी नोच ले। काहे काहे धोखा तऽ हमरा साथे ई बुढ़वा केलक। कथी हम धोखा केलहुँ से बताउ, कथी हम धोखा किया भेल से देली? आब की चाही? प्लास्टर प्लास्टर करवा आब लेबै दान दहेज? आब लेबै नहीं ना तो उठो उठो। जमीन के कागज कहाँ है, जल्दी बताओ। जमीन के कागज कहाँ दे दिया? हैया है। जल्दी निकालो। निकाल देख देख देन, शॉर्ट फाटि जेतै, शॉर्ट फाटि जेतै। गई दैया। ई केना दऽ दियै, ई केना दऽ दियै? हट ला तऽ अहाँ के दाई बुझा जे लगले से कम है, कनी और दियो तो। नहीं, नहीं, दे ना कथा कागज जमीन उठा बाबू फाड़ देबै हम। ठीक करला पाहुन। फाड़ देबै टंगरी के। आ जा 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 जा। फाड़। बहुत गलत कर रहल छथिन, बहुत गलत कर रहल छथिन। गलत बुढ़वा कर जान छोड़बै नहि, ई बुढ़वा के मारि देबै। ठीक हो गया। मार मार। बाबुआ मेगाय मेगाय खून बहि जायत, गर्दा के गर्दा के खून बहि जायत। ई की बुझलकै कि मौगी सबसे हम जीत जायब? हैं, और ले जमीन, जमीन। नहि। जमीन लेब। नहि। लेब। नहि। लेब। नहि। तहन ओहि पर जे छै आब अहाँ साइन करू, साइन करू ताकि ई जमीन जे छै हमरा सब आदमी के होतै, एहिमे भौजियो के हिस्सा है आ तीनू बहिनो के हिस्सा है। जल्दी से एहि पर उनटा साइन करू। हाँ, कल जे होतै से कोर्ट में होतै, कोर्ट में होतै जे होतै। कल करबै ना कोर्ट में? हाँ। पक्का ना? पक्का। पक्का ना? निकलू यहाँ से। आप केकरो साथ धोखेबाजी तो नहीं ना करबै? नहीं करबै। नहीं ना करबै? कल ककरो बाबू में नहीं मरा से आइ का तारीख के बाद एहन गलती ई करबै। सासुर के मार तो याद रहत? मारि याद रहतै। पक्का? पक्का। तो मुँह की तक अछि, निकल। जाइ छी कि नहि जाइ छी, जाउ। चल निकल निकल निकल। बुझा हमर एगो चप्पल छूटि गेल है, हमर चप्पल दऽ दो। चप्पल दो दो, चप्पल भाग मार चप्पल लक। बुझा बुझा तेहन दंतारनी हमर जे साउस सब छलै आइ बुझक ओना कऽ कऽ बुढ़वा से औंठा लऽ कऽ जमीन के कागज पर अपना नाम से करबेलहुँ आ से देखक से देखक आँय। आते छियै आना बहुत गई दैया के दैया केहन छला पहुन मा धोखेबाज। आँय कह त बुझो सब्सक्राइबर बाबू, देखने होबे कतौ एहन पहुन मा के या? आँय कि बियाह में दान दहेज नहीं देलकै तै के खातिर बेईमानी से एलै धन दौलत अपना नाम करे वाला जमीन तथा। कह त आँय एहनो करे के चाहिए? कहे नहीं है चोरी के धन मोरी में, पाप के धन प्रायश्चित में, बेईमानी के धन पानी में जाए है, सेहा होइ छै। तऽ तोरा अपने सबके कहै छी जेहन गलती हमर पहुन माँ केने छल हँ अपने सब कहियो नहि करब। अरे केकरो धन दौलत पर तऽ लोभ लालच कहियो करबे नहि करब। जे अपना कमाइ छी खटाइ छी वएह अहाँके अपन सुपत धन दौलत यऽ, दोसर पर नहि लोभ करब जेना पहुन माँ केने छल हँ।